बाप नहि रहिता ने तऽ तोरा चीर देती आ सीधे चीर। ओतबे नहि कहै छथिन कि तोरा हम दशा करै छियौ तऽ गाँवमे केना पता चललै सबके? हमरा अंगनामे कोइ नहि अबै छै, अहाँ शपथ कहै छी। हवा बिहार बहै छै सौंसे। खाना भऽ गेल? लाउ लाउ, खाइ ले लाउ। भेलै तऽ बाबू, लेकिन मरसट किए केलियै? मरसट की? हे, हमर बापो दादा नहि मरसटकी खेलकै आ तू मरसटकी खाइ हमरा? आइ हे, किया मरसटकी बनेला? दाल कहने रहियै तऽ आनबे नहि केलखिन, तऽ की करियै? दालि नहि छ? दाल नहीं चलैए तऽ कहलियै मरसटकी बना दै छी, हिनका समय पर खानो तऽ चाहिए ने। ओ तऽ आब दालि तालि सेहो बेचऽ लगला तू? आँय हे, बेचऽ लगलियै? बाबू, की बजै छथिन? 3 दिन पहिने आनि देने छलियै ने दालि। 3 दिन कहाँ भेलै, पिछले हाट के आयल रहै। फेर कहै छै पिछले हाट के आयल छलैया। आँय, हम 2 किलो 2.5 किलोसँ कम अनै छी आ कै परानी छियै? 1.5 किलो आनने रहथिन तऽ 9 दिन तऽ भेबो कलै ने। मुँह हमरासँ नहि लगायल करब। हे, घरमे जे राशन आनि कऽ दै छियह से कऽ की लै छहक, की करै छहक? आ यदि सधि गेलै तऽ खाय कालमे हमरासँ कहै छह? खाय कालमे तोरा मन बड्ड बहसल छह, बुझलह ने? मनके सुधारि लऽ, मनके सुधारऽ आ नहि तऽ जँ हम सुधारऽ लगबऽ हँ तऽ छोड़ो नहि काज देतऽ। बाबू, आन के देथिन तऽ ने हमरा आन के देबनि। आनिए के नहि देथिन तऽ कतऽ से आन के देबनि? जे हम आनि कऽ नहि दै छियह? हे भगवान, हे, आनि कऽ नहि दै छियह हम? दै छथिन, ई कहाँ कहै छी कि नहि दै आनि कऽ नहि दै छियह? दाल नहि छलै तऽ हमर दालि नहि दै छलै तऽ कहऽके चाही ने। आँय, दालि आनि आनि कऽ दै छै घरमे, कहियो चाउर नहि रहै छै, कहियो दालि नहि रहै छै, कहियो तेल नहि रहै छै। एकर मतलब छै कि तोहर जे छहर महर छह, जरूर हम चलि जाइ छियै एम्हर ओम्हर तऽ तू ककरो दै छहक, बेचै छहक। ना बाबू, एहन नहि किछो नहि छै। नहि छै किछो? हम किया बेचबै घर के अनाज? बाप कहियो रे घर के बाप। औरत बेचलै? पता नहि कोन खानदान से आयल अछि। आँय हे, घर के लक्ष्मी छा ने तू? आँय, लक्ष्मी तऽ छुए छै तऽ 1 किलो से 2 किलो भऽ जाइ छै। एना केना भऽ जेतै? बिना अनले में भऽ जेतै? नहि भऽ जेतै? हाँ? नहि भऽ जेतै? भने आँय? ओहिमे बरकत भऽ तऽ सकै जते छै। अनबै से घटि केना जेतै? कते दै छै खाइ लए हमरा? कते खाइ छियै? आँय, एहि दूगो रोटी जे छै भोरमे, आँय, एक मुट्ठी भात जे छै से हम खाना खाइ छियै। साँझमे हम खाइते नहि छियै किछो, रातिमे फेर दूध दूध रोटी खेलहुँ हम। बाबू, अनाज पानी अबै छै तऽ खाइ छै लोक, तऽ खत्मे होतै ने कि? फेर झूठ, एकै लाठी मारल यऽ ने, एकै लाठी मारल यऽ। बाप रे बाप, कहने छलियै छौड़ाके रे, एकरा नेने जो संगे। आँय, संगे नहि लऽ गेल, हमरा माथ पर कऽ धऽ देलक, हमरा माथ पर संगे कऽ। चलि गेल रही। आँय? एक एक दिन दादा के हिसाब लै छथिन कि बोरी पर कएटा भात गिरल छै आ दाल गिरल छै। नहि छलियै तेँ ने मरसटकी बना देलियै रे। की मरसटकी। तऽ हमरा नहि शौक होइए कि बाबू के झुंड हे, तोहर बाप दादा खाइत हत मरसटकी, बुझल ने? हमरा खानदानमे आइ तऽ मरसटकी पेट खराब रहैया तखन तऽ मरसटकीए नहि हम खेलहुँ। है, नहि पेट रहै छै खराब तऽ लोक पानिओ पी के सुति हैं? रहै छै, ओहनो दिन देखै छी लोक। हँ, तऽ आब हमरा इएह लिखल अछि, इएह लिखल अछि। तऽ लऽ आबथ ने, हैं? बना दै छियै। लऽ आबैत बना दै छियै। बेसी बेसी मुँह लगेला ने तऽ मुँहेमे हुराइत देबा हम। तोहर शिकायत नहि करै छियह, बुझलह छौड़ाके? नहि तऽ कुटी कुटी काटि देतह। हूँ। की करै छी शिकायत करथिन? फेर मुँह लगबैया, फेर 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 मुँह लगबैया। मुँह नहि लगबै छी, हिनका सवाल के जवाब दै छियनि बाबू। चुप चुप, अलचखोर कहीं के नहीं। तऽ तोहर तऽ मुँह देख कऽ जाइ छी ने, हँ, कोनो काज करै लए जाइ छी तऽ ओ काज खराब भऽ जाइया। हँ, बगली छी हम, मनुष्य नहि छी, हिनकर काज खराब भऽ जाइ छै। फेर मुँह लगाबा, हे, फेर मुँह, फेर मुँह। हरा संगी औरत कहीं के नहीं। तक हरा संग छी, एलियै तऽ केकरा केकरा खा गेली से कहतू ने। मुँह लगाबा, मुँह लगाबा, तोरा सँ। आँय, मुँह लगाबा। मर सटकी बनबैया, मर सटकी। बाप रे बाप, दोकानदार के 5000 रुपया के बिल भऽ गेल। आँय, दोकानदार कहैया, यौ काका, कते परानी छियै? आँय, कि हर दुइये चारि दिन पर जे छै अते अते सामान लऽ जाइ छियै। आ 50 कप चाय जाइ छी दूरा पर, हमही घटो जाइ छियै। गै, तोहर बाप के कमाई के बाप बाप चल, एम्हर एम्हर चल, एम्हर चल, एम्हर चल, टांग तोड़ि देबौ, टांग तोड़ि देबौ हम। बाप के कमाई 10 गो लोग के पैसा लै छै दूरा पर, आ तऽ चाय लाबू ने, चाय लाबू ने। ए, समाज बुझै छी, समाज ककरा कहै छै? तऽ समाज के समाज पाछू बनबऽ खर्च पड़ै छै। ओहिना ने मोछ एना के पेड़ के चलै छियै रास्ता हाँ, तऽ पर। समाज के इज्जत करऽ के पाछू ने खर्चो लगै छै। खर्चा लगै छै। कसैली ए, पान आ चानी देथिन तऽ तोहर समाज बाप नहि ए, तोहर बाप दै छौ खर्चा? बाप दै छौ? ए, बियाह तऽ केलियै, ए बियाह बेटा के केने छलियै, 5 टुक कपड़ा तऽ जुड़बे नहि केलौ, 5 टुक कपड़ा तऽ जुड़बे नहि केलौ बाप। नहि जुड़लै तऽ ननकीनी बेटी तऽ नहि दऽ देलकै आ? तोरा से ननकीनी नन बेटी दे- बाप रे बा, ए गाम में तोरा से बेसी नंगटिनी तऽ कोइ नहि हेतै। आनि कऽ दै छियह, बुझलह? सामान तऽ आनिए टा देबह। हँ, आ मरसिटकी सबटा तू अपने हुरिह, अपने हुरि लिहऽ पेटमे। तंग आबि गेलहुँ एकर। बुढ़बा के केतबो धोती खींच दै छी, केतबो नीक नीक बना के दै छी, आन के देती तऽ ने बनाबै। मनसा पाइ पठबै छै, ई सब तैयार तैयार रखै छै उफारामे कोस के, हमरा दशा करबबै ई। 8 चढ़ले पर सटि गेल। ये बौआ सुन, बाप रे, ओ, अहाँ तऽ इधर जाइ छियै दोकान पर के या? दोकान पर तऽ है। यौ बौआ देखियौ है। ने। की चढ़ले छलै भात, चढ़ले है, देखलियै दालि देखे लागि गेलियै तऽ दालि हेबे नहि है। वएह दालि लाबे ला जाइ छी बौआ, है ने उधारी लेके है। कहावत में है, हाँ। मुंह खाए है आँखि लजाए है। अहाँके तऽ कनको शर्म है, नहि एहन होइए। किया बजै छी, की भेल? की भेल? हाँ। बड़ प्रेम से ले जाइ छी, ओ जेना अपन दोकान है जे लो आबी सब खा ली आ पचा ली। एना किया दोकानदार कहीं एना बजले? हाँ? अहाँके जे पैसे है उधारिये के, हाँ। तऽ कोनो देब नहि हम? कोन ज्यादा देब? मतलब देव देव महादेव कहिया देब? हमर मरद पठबे है ना ओ। बाहर से तऽ हम देब। आ मरद जे नहि पठाबे 6 महीना साल भरि तब हम तऽ एहनो बुझि कहि गेलियै। गेलै हन, कहलकै हन कि मिले वाला एक सप्ताह में पठायब, तऽ एक सप्ताह हम पूरा चुकता कऽ देब। ओ, एक सप्ताह क्या सप्ताह से एक सप्ताह एक सप्ताह एक सप्ताह तऽ होइत होइत में एक महीनो लगे वाला। देखियौ, अहाँ लग उधारी खाइ छी तें जाइ छी, नहि तऽ हम दोसरो लग उधारी खा अहाँ सकै छी। दोसरे लग जाउ, हमर चुकता कऽ दियौ। चुकता कऽ तऽ दोसर लग जेब तऽ अहाँके एको रुपया नहि देब, से बुझलियै? एहनो कहीं भेलै हन? एहनो कहीं नहि भेलै। ओ चाहै छै जे खा के हजम कऽ हमरा दी। जब भी जरूरी पड़े अहाँ दिअ, अहाँके पिछला पैसा पूरा दऽ देब, तकर बाद देब ने। मतलब जरूरी पर लऽ लऽ के लऽ लऽ के खा के मोटगर भेल जाइ छी आ ए, पाइ बेर में कहै छै बोलू बाप, खाउ नहि भए यौ, जेतै, की पूछै एहि सप्ताह ओहि सप्ताह बड काबिल भऽ गेलियै। जाउ अहाँ, हमरा जाउ, अहाँके हम हिसाब- बेटे से बात कऽ लेबै। हमरा जाउ। हिसाब करू, हमरा पाइ दियौ, अपन दोसर दोकान अखन कहाँ से तू हम पाइ? हैं? जबरदस्ती ई करै कोन तरीका भेलै? रास्ता पेरा दोकान पैसा लऽ के पूँजी चले लोक, हमरा पैसा नहि है, हम तऽ खोलि कऽ कहली। नहीं है तऽ व्यवस्था कऽ दियौ हमरा। व्यवस्था कऽ एक बेसी। सप्ताह में कहली देब, जाउ। सब कुछ बंद कर हम। अब जाइ छी दोकान। बैगन के गाछ कनिया ये। दीदी। हाँ। गोर लागै छी। खूब सोहागवती रह। बैसत ने। ठीक छी ने? हाँ, ठीके छी। भऽ गेलै खाना पीना? हाँ, भेलै। अच्छा, आओर सब बतैयौ। सब ठीक छै। आ सुनू ने, कनि बैगन के गाछ अनने छथिन, बुझलियै? तऽ खुरपी है? हाँ, खुरपी छै। छै। टाटे में खसल छै। हम दूटा मिरचाई के पेड़ हम बाड़ी में रोपलियै, मोन नहि लगैया कनि। आ दुल्हा नहि एता? ए, दूल्हा मनी ऑर्डर करै छै, बस भऽ गेलै। दूल्हा की करत एतऽ? किया? बुढ़बा के खाली मनी ऑर्डर चाही। जा, आ औतै नहि दीदी, तऽ फोन नहि हिनको सबके ससुर छथिन, कहाँ कहियो काय किछु सुनै छी, लेकिन हमर बुढ़बा केना रहै छै खरूश जकाँ केने। जे पाइ कौड़ी बेटा पठबै छै बुढ़बेके हाथमे पड़ै छै। हम एकोटा रुपैयो नहि मङ्गै छियै। नैहराके देल टिकुली सिन्दूर करै छी, कहै छी दूर जाय दही, मालिक छी घरके की गार्जियन छी, तऽ कोनो बात छै। अखनी घर तर बान्हि गेल छी तऽ नहि खर्चा करै छी हमहूँ एकोटा रुपैआ, तऽ छोड़ दै छियै। आ बुढ़बा हमरा किछो आनि के देतै तब ने हम बना के देबै। आनि कऽ नहि दै छथिन? आब 10 दिन पहिने, महीना दिन पहिने जे चीज आनै छथिन ने, ओ आइ खोजै छथिन, तऽ कतऽ से हम देबै? तऽ कतऽ से? घरमे सठै नहि छै कोनो आब दालि धएले नहि रहै छलैया। छै। दालि सठि गेल छलैया तऽ की केलियै, मरसटकी बना देलियै। ताहि लेल भोरे भोरे ओते 2-4 पैना मारबो केलनि। देखियौ, बुढ़वा मारतै? पुतोहुके लोक मारै छै नहि? ककरो नहि कहबै दीदी। कैला ककरो कहबै? हम एहने काज करै छी, चुगली लबरीमे रहै ओ छी तऽ से हमही कहू एहन पहिले। छी, ओहन घरके छी जे घरमे हम रहि गेलियै। दोसर रहितियै तऽ एते कैला पर चलि गेल रहितियै। की करबै कनिया, बर्दाश्त कऽ कऽ। लेकिन हे, हमरा सबके ससुर नहि आइ तक मारलक, वएह बुझलियै? ककरो ससुर केना नहि आ हिनको फोन तोन अबै छै तऽ की कहै छथिन जे बौआ आबि जो। बुझलियै आ केहन छथिन बुढ़वा अहीं कहबै अबै आ सब दिन दालि भात पर पापड़ चरौरी होइ के चाही तेल में के भुजिया होइ के चाही तऽ खर्चा नहि होइ छै खर्चा नहि होइ छै कोन चीज नहि खर्चा होइ एक छै, से आदमी ला पहिले बनैयो चाहे कहू। 10 आदमी लेल बनैयो दीदी खर्चा तऽ होबे करै हँ छै खर्चा कि? हेबे करै आ छै तेल उल सड़ि जाइ छै ने तऽ बुढ़बा झगड़ा केलक से केलक 2-3 महीना भोरे भोरे मारियो देलक देखियौ तऽ केना मारलकै हन बुढ़वा आ भर डेगची भर सटकी ओहिना धेले कोनो नहि कानू। निकलके कानू नहि कानै छी कथी लए से पहिले कहू बैसब तऽ चाय बना दै अथी छी सुनू ने एगो चीज हँ। ये कनिया अहाँके तऽ बहुते कुम्हर फड़ल छलै आरो देखबो घरमे केलियै राखल तऽ। छै। घरमे राखल हँ, यऽ? आरो घरमे। तऽ ले जा हमरा एगो दिअ ने कुम्हरौरी कनि इएह ले जा। घसि कऽ अहूँके दऽ जायब अहू से कुम्हरौरी, नमहर नमहर सब बुझलियै? घरमे राख देने छी तऽ बनबै नहि छी कुम्हरौरी खाय लए दाले नहि छै आँय? अदौरी पारऽ लए कतऽ से दाल आनबै देखियौ तऽ ठीक छै सुनू ने हमरे ई हमर ससुर जानथिन ने तहीमे से बनेबै ने तऽ अहूँके देब लऽ कऽ बुझलियै बुढ़वा से चोरा कऽ लेकिन दऽ जाउ बुढ़वा छै देखे हन खड़ूस लोक या से अहाँ जनिते छियै से कहू तऽ बुढ़वा हमरो से झगड़ा करती चाहे कटोरा सब्जी कहियो दीदी दऽ देबै अच्छा भऽ ठीक जायत छै ने ने आ बुझलियै लऽ जा रहब बढ़िआँसँ की करबै ला ओ हम तऽ ओहने बढ़िआँ से भऽ गेलखिन रहबे तऽ मुँह तू नहि लगायब बुझलियै घर चुआइ छै तऽ पन्नी उन्नी कस के ओहिमे रखने छी की करी कथी करबै तऽ बुढ़बे ने बान्हतै कि अहाँ थोड़ी बान्हबै से कहू पहिले कोनो दुख कहऽ से पहिले लाठी पैना भाँजऽ लगै छी बुढ़बा अहिना भाजऽ लगै छै अहाँ अपना दुल्हाके कहबै जे कियाके एना घर बनबै छी एहन घरमे कए दिन रहल पानि हैत तऽ चुअत केना कऽ रहबै घरमे से कहू पहिले फेर आयब की हँ आयब हम एहिके जाइ छियै बनेबै ने कुम्हरौरी घसि कऽ हँ। तहन सूखि जे जेतै तब की कहै छै ठीक छै। तरकारी बना कऽ आ कोनो कोनो अबै छी तऽ मनो बहलि जाइत रहैए कनि देर लए नहि अबै छी तऽ किछो किछो घरेके याद पड़ैत रहै जाइ छी एते नीकसँ घसबै कुम्हरौरीके कनिया कक्का बाप रे, बहुत दिन पर भेंट भेलखिन हँ आहा भऽ गेलै भऽ गेलै बाप रे बाप। भेलखिन ठीक छथिन ने आहा एकदम ठीक छियै बाप रे बाप तोरा जे देख लै छियह तोहर कते चिकन विचार व्यवहार छ अच्छा। ऐं? पूरा गाम में तोहर चर्चा छ बुझल ना बड़ नीक लोक में हाँ अहिना संस्कार बना कऽ रख भगवान करऽ जे अहिना संस्कार कतऽसँ अबै छ हिनके घरे गेल छलियन बुझलखिन हमरा घरे हँ ओतै जे हिनके पुतहु ई देखै छथिन कुम्हर लऽ कऽ देलकै हन जे जाउ कुम्हरौरी पारी तऽ घसि कऽ बुझलखिन तऽ हिनको अङ्गना एक बाटी सब्जी दऽ एबन सुखतै तऽ बुझलखिन ई वएह देलकै हँ हँ वएह देलकै हन तऽ एकटा बात कह की कहत ने सबके अङ्गने अङ्गने जाइ छै हँ मांगने फिरै छहक एहिमे मांगे के बात के हमने मांग लिया ना अपने मने देलक ना बुझलखिन अपने मने फेर मुँह देलकै सम्हारि के बाजत, हैं? भीख मंगनी नहि हम छी बिटोनी बुझलखिन बाप रे बाप हमरा कानेसन अपने बड़ाई भगवान की सब कऽ चीज देने देलियै हैं तो तऽ बड़ाई जे कऽ छै देने। से अहाँ कथी बड़ाई करबै हमरा हैं कहलकै जे कहाँ के रहितन ई जे हम रखने छलहुँ अपना लेल हँ। उपजबै छियै दवाइ दै छियै खाद दै छियै हैं खरीदऽ वाला अबै छै 50-50 रुपैआमे ई एकटा बेचै छियै मङ्गनीमे अबै छै की तऽ घर में आरो छन कोनो एकेटा हे, तऽ छै तऽ तोरा लेल छौ। दै तऽ ककरा ले छै आ गौआ ले। रखने छियै अपना आँय? लेल? अपना ले रखने छी करे छै दैए देलकै नहि, तऽ नहि, कथी भऽ गेलै किया जुलुम भऽ देतै? गेलै किया आँय? देतै? किया आँय? देतै किया देतै ओकरा बाप के मरब लगायल छै? हे, है? मरब तऽ मरैया पर लऽ जायब सारा लऽ जायब कि उठा कऽ की तऽ। करब? लऽ जायब, ओकरा लऽ बाप जायब के कि लगायल छै? आँय, अहीं आँय? बाप के लगा। है। माय करे नहि हम जब लऽ कऽ देखियै केना ई बुढ़बा बुढ़ा कहलकै जे, खसुआ बुढ़बा कहाँ के रहितन सब घर से मांगने वाला फिरै रहितन। छथिन जाउ हे मरैया पर लादि कऽ हम सारा लादि कऽ लऽ जायब। बुढ़बा हँ, हँ, बुढ़ौरा हट, कहाँ के हट। रहितन मरकी बा बुढ़बा रहितन कहलकै एकरा जे के छीन लेलकै हन अपने हे, मने भोर दऽ भऽ देलकै जायब, से बुझा भोर अपने नहि मने होत। दऽ देलकै अपने मने दऽ लाज देलकै। शरम कनिकबो नहि होइ छै लाज शरम घरे के घरे नहि, जाकऽ लाज होइए, दाइ लोकके घरे लोक घरे दान जाकऽ करै छै, मांगने एगो फिरै देलखिन हन, छथिन हिनका आगि बारै छनि बॉल बारै छनि घर के लोक कहाँ के रहतै एहने ने लोक निदर्द होइ छै देखै तऽ लेल चीज केना कऽ लऽ लेलक हे नहि पुतोहु देलकै हन आ ई लऽ कऽ भागि गेल एकरा बज्जर खसतै उठा उठा कऽ सभटा कौड़ी कौड़ी जे राखै छै बेटाके कमायल से की करतै तऽ एहन अन्याय जे पुतोहु दऽ देलकै हन आ ससुर छीन लेलकै की भनभना जा रहल छी दू की तब हम दोकान जाइ छी हमरो लेट भऽ रहल हन की भन भना जेबै से पहिले कहू हँ नहि तऽ दोकाने के काम कहलक तऽ हमरे बात सुन आ कहू ना मिल गेली तऽ कहू ना गप कहू ना मिल गेली देखो गेल छलियै ना नरलिया अङ्गना हँ हँ। तऽ एकटा पुतोहुके तेना मारै पीटै छै से की कहियौ ओतऽ कुम्हर देखलियनि कहलकै बहुते फड़ल छै बेचारी देलक आ एगो लऽ कऽ देलक जाउ ना तऽ- हँ, हँ, सुनऽ से तऽ स्वभाव बड़ बढ़िआँ है सुनू ने जे घसि कऽ आ कुम्हरौरी बनायब कनि सब्जी हमरो दऽ जायब ई बुढ़वा नहि हमरा बनबऽ दै है आ के हमरा के दालि आनि देत आ की कहै छै हम जे लऽ जाइ छलियै हन तऽ रस्तेमे बाजार खसुआ बुढ़वा भेट गेलै हन आ ई मरकीबा छीन लेलक हे बुझलखिन मतलब अहाँके देलक कनिया हँ। आ सारा सामान छीन लेलक। अरे छीन लेलकै हन। कहो तऽ लोकके लोक कोनो चीज दै छै ताहिमे तीमन तरकारी लए सब्जी लए तऽ कोइ छीन लै छै? हैं? से बेइज्जत केना भऽ गेलै? ककरो दऽ के छीन लेनाइ। तऽ बेइज्जती केना भेलै? बेइज्जती एकरो केना? भगवान एनाहिते बेइज्जती करतै कतौ रस्ता पेरा चलै तऽ बूढ़ भऽ गेलै, नाक लगले छै अभी तक, बुझलखिन? आ मरतै ने तऽ सारा पर लादि देतै कुम्हर कदीमा सजमनि सब चीज ओ लऽ कऽ। एक नंबर के मक्खी बुझलखिन? चूस है। एक दिन हम देखलियै बुढ़वा के चाय पीबैत हाँ। आ मक्खी जे पड़ि गेलै चाय में, देखियौ। से बुढ़वा के एहिमे ताकि देलकै आ मक्खी के एना के फेंक देलकै, ओहो चाय पी गेलै। देखियौ। हमरा तऽ देख के बड़ा हँसल के बुढ़वा एते मक्खी हैं? चूस है तकर जवाब नहि है। हम की जाइ कहै छी, छी? हमरा घरे काज बाप छै, रे, बुझलखिन? ओ खतम है जाकऽ बुढ़वा, ओ कोई काम के कए बेर बाहर छै तैयो कह तऽ। ए माय के के कुम्हर तऽ हम ओहि दीदी के देने छलियै। ए कथी बड़बड़ै छ? ना बाबू, कुछ नहि। बाप जे तोहर छ आइ तक कहियो आयल हेत तऽ 4 आना के लमन चूस लऽ कऽ नहि आयल हेत। की हाँ, भेलैया जे? आ साग सब्जी आ अनाज। आँय हे, ई कुम्हर जे छै के लगै छल तोहर? माय छल ह? आँय भौजाइ छल ह? के छल ह? चुगली दीदी आयल छलखिन हँ, बाबू एहन तऽ बहुते घरमे कोना पर राखल छै 20-25 गो, तऽ ई दैये दितियै तऽ की भऽ जैतियै? बाप के ठाम से आयल छला? 24-25 टा रखल छै। आँय 24 हे, हमरा घरमे जे किछु रहत तऽ की करबहक तू? लुटा देबहक? बाबू हित प्रेम के कहीं कते में बेचते बेचलहक? छै ना। कते में बेचलहक से कह। ना बेचलियै नहि, कते हिनकर पाइ शपथ लेने बाबू। छलहक? बाबू हिनकर शपथ बेचलियै झूठ बजै छै। हमरा घर से सामान ओहिना नहि गायब होइया। अहिना आँय, तऽ हम कहियो देलियै। तेल, कहियो चाउर, कहियो आटा। आँय आब कुम्हरो बेचऽ लगला। ऐ, कुम्हर ऐ, घर के सामान बाबू नहि बेचनाइ बेचलियै। तू बिना हमरा पूछने देलहक किया? हमरा से बिना पूछने? ऐ हे, कहलखिन जे कि नीक लागै छै। कोइ अबैया हमरा से मंगै ला? हमरा अदौरी नीक लगैया जे है तऽ बेसी तऽ दियौ ने, तऽ हम कहली 20-25 टा है। ठीके छै लऽ जाउ। आ ये घरमे कनि सुना साबुनो सुना ना छै। कोई कहता कि तोहर स्या हमरा बड़ नीक लगैया दऽ दे तऽ दऽ देबह? एनो कहीं बेर ऐसे एकेटा सबके रहै छै तऽ केना ककरो दऽ देतै लोक? बाबू किछो बजै छथिन। तऽ ई फसल जे छै एकरो हम बेटे जकाँ उगेने छियै कि बेचबै दूगो पाइ हेतै। बाबू खाय ला दाले नहि छै, ई पारे ला दाल चाही ना। हैं? तऽ ओ 20-25 टा रखले छै, दैये दिलियै तऽ की भऽ गेलै? केना छीन के लऽ अच्छा, यानी दालि नहि छै खाय ला, ई दऽ देलक आ एकरा जे बेचबै तऽ 50 टा रुपैआ हेतै। आँय, आ तकरा तू मंगनी में दऽ देलहक? भीतरे भीतरे सड़ो जाइ छै। सड़ि जेतै, सड़ि जेतै। हमर सड़ि तोहर बाप के सड़तऽ तोहर। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। बाप के गई, तू बड्ड मुँह लगबै छै, लगैया बेसी पढ़ल, बेसी पढ़ल लिखल छै, के भाई के भाई के भाई के भाई बेसी के भाई पढ़ल लिखल छै। रे बुझल बेसी कसुआ। पढ़ल लिखल छै। हम पाइ पाइ जोड़ै छी, एक तऽ ई सार बाहर में बैसल अछि, रुपैआ जे छै एकटा रुपैआ नहि पठबैया, 1000 के 2000 के। हैं हे, एके महीना पर भेजै छी 6-6 हजार रुपैआ, की भऽ जाइ छै मनी ऑर्डर? ये हम झूठ बजै छी? है हम हमरा झूठ तऽ नहि भेजै हैं? छै। हम तोरा नहि भेजै छ, तोरा नहि भेजै छ हमर बेटा। जानती दीनानाथ, हैं? हमरा अगर जानथिन पठाबै दीनानाथ, तऽ पैसा। हैं? हमरा अपने कुम्हर मतारी 150 बेचैया। रुपैआ रहे मंगनी टिकुली के बचै। पत्थर में खाला- ठोस के दे। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। खाला, एकरा उठा के लऽ जाओ, लऽ जाओ घरमे, घरमे लऽ जाओ। अब बिना पूछने अगर एकोटा सामान एम्हर से ओम्हर भेल, सड़ि जेतै तऽ बुढ़बा के भड़का के देबै खाय ला। सड़ि जेतै तऽ फेंक देबै। बाप रे बाप, हमरा घर के तऽ भिखारि बना कऽ राखि देती लगैया। नहि किछु तऽ करऽ पड़त। आँय, आब हम खटिया तानि कऽ एहिठाम बैसल रहू, चीनी गायब भऽ जाइए, चायपत्ती गायब भऽ जाइए, तेल गायब भऽ जाइए, अनाज गायब भऽ जाइए, आब कुम्हर गायब होइए। कुम्हर काल्हि भऽ कऽ कोरोबत्ती बेच देत, हमरा घरके कोरोबत्ती बेच देत। कनि कल पर से हाथ धो लै छी। हाँ, आ देखै छियै कथी बनेने जाइ छै। बाबू लए कुर्ता लऽ लेलियै हन, एकर पैजामा लऽ लेलियै हन। जहियासँ हमर माय मरलै तहियासँ बाबू अकेले रहै छलै। सबकिछु धऽ लेने बाबू लए डोरिया पैंट धऽ लेलियै हन। बाप रे बाप, हमर बाबू देखतै तऽ खुश भऽ जेतै, कहतै जे हँ हमर बेटा परदेशसँ कमा के आयल हन तऽ हमरा लए कुर्ता पैजामा। चाचा बाबू। हाँ। प्रणाम प्रणाम। हाँ, खूब खुश रह। बड़ा धड़फड़ायल जा रहल छी। नहि, अहिना हैं? चौक दिस जाइ छी आ कनि काल चौक पर बैसै छी, गप सड़का भेलै, दिन दुनिया लोकके समझाबै छियै। हाँ। अच्छा, कुशल मंगल नीक से रहै छियै परिवार मे? नहि किया रहबै, नहि हैं? किया रहबै। नहि किया रहबै? नहि किया रहबै। आ किछु किछु सुनै छी से? अहाँ जे पुतोह पर एते अत्याचार करै छियै, बेटा कमा के देबे करे अहाँके, कोन चीजके दिक्कत नहि जे है, ओकरा घर वाली के अहाँ डेंगबै छियै माल जाल नहीं, ई बात तरीका ठीक छै? अहाँ बुद्धिजीवी आदमी छियै, किनको तऽ शर्म करू। हे बौआ। हँ कहू चाचा। इएह उपदेश जे छै ने, हँ कहियौ ने, हमरा गाममे केओ नहि देने छल, लेकिन हम दऽ रहल छी ने। बुझ हमरा ई बात मालूम है ना। हाँ हाँ हाँ, जेत रह बेटा, जेत रह। बाप तोहर उपदेश सुनि कऽ ना हमर मन गदगद भऽ गेल आ हम आ एतऽ से जायब ने, ओ गदगद जे है ने, ओहि कनिया पर जे बरसा देब। हाँ, तऽ हमर बुझलहुँ? नहि नहि, हमर पुतोहु छै, तऽ हम नहि देंगेबै, तऽ तो डेंगेबी? हम डेंगेबै किया? हम ओहन नहि छियै बुड़बक। साली एतबे है, मारबै। है, है, सुन। की की सुन? आब तऽ वएह देखै छी जे के कनिया के मारै छै, के पुतोह के मारै छै, के कते खाइ छै। हैं? ए, छुछुनर वाला चालि करै छै। हमर चालि छै, अहाँ के छुछुनर चालि यऽ। छुछुनर वाला हैं? चालि। जे कनिया मनिया के मारै छै। और हमर बात कनिया, है। बेटा हमर, बेटा हमर, पठबैया हमरा। बेटा कोनो कोढ़िया है, बेटा कमा के भेजे है। हाँ, कमा के हर भेजतै। महीना 20,000 25 रुपया भेजे है। तऽ आ तोरो तकरा बेटा घरवाली के हम तोरो मारबै। तोरो बेटा भेजतौ, हैं? तोरा बेटा के तऽ लुइरे नहि छौ, नहि ओ, पढ़लौ लिखलौ किछु नहि। लुइरे नहि छै। हैं? हे, पढ़नी दिस आइ के कन्ही- बाद कन्ही सुनले, के, से बात करे आइ अहाँ। के बाद जे छै ना, हाँ। हमरा देख कऽ कोनो तरह के कमेंट नहि करिहा। कमेंट? साल 2-4 हजार टका थाना में देबै, भट से जेल में ओ, खसा, भट से ई- जेल में ई- खसा ई- देबै। उ हाथ चमके कर दोसर पर, हमरा पर नहीं चमकाओ, बुझलहुँ? एहन जुलुम। की भेल ये दीदी, जुलुम जुलुम करे जाइ छी? दुख कथी हेतै से कहू, ई घंटी बुढ़वा नहि छै? घंटिया बुढ़वा। हाँ, घंटिया बुढ़वा, बुढ़वा तऽ 3 नंबर के शैतान छै, बुझलियै? शैतान की, ओकर नामे छोड़ि दियौ, ओकरा कोई टोकबो करे गाँव में? वएह ने, गेलियै हम ओकरे घरे, बुझलियै? घरे गेलियै हम तऽ अगर पुतोह बेचारी के स्वभाव भाव तऽ कते सुन्दर छै, हमरा से कनी रहै छै। ओ बेचारी बतियेलै हन, देखलियै हन कुम्हर, तऽ ओ हमरा देलकै हन लऽ कऽ जे जाउ दीदी, घरमे बुढ़वा दालि नहि आनि देत जे हम मने कुम्हर घसि कऽ बनायब कुम्हरौरी, से अहीं बना लेब आ हमरो एक बाटी सब्जी दऽ आयब। कहलियै ठीक छै, कनिया मनिया छै, दऽ एबै। आँय, आ ई देखियौ जे की कहै छै, रास्तामे कतऽ की नहि बड़की बा बुढ़वा टपकि गेलै आ हमरासँ ओ छीन लेलक। मने देल मतलब कुम्हर कुम्हर देलक ओकर जे हाँ, उ छीन लेलक। पुतौह आ बताउ। आ से उ देल कुम्हर लऽ लेलकै हन, एते टा के शैतान ये बुढ़वा के बुढ़वा तऽ हम वएह दिन चिन्ह गेलियै, 5 रुपया हेरेलै से बुढ़वा 5 दिन एलै खोजै लए, एहन 5 रुपया के छै चक्कर उ में। बुढ़वा, से पहिले कहू। आ ए, ई जे कुम्हर दालि ककरो- छीन लेलक। ई जे नहि। ककरो दरवाजा पर जेतै कोनो चीज लए तऽ एकरा केओ देतै? हैं, से के पहिले देतै कहू। ओकरा? ओहन के के देतै? एकर छुल नूनो ओकरा नहि कोइ कोइ लऽ कऽ देतै ओकरा ओकरा। अगनो घर जे कहियो कताल हम आँय? गेली, वहाँ पुतोहुए के मुँह ठोर से। ओएह ने, हम बुढ़वा के ओकरे मुँह दुआरे ठोर, गेल बाप छलियै। रे। बुढ़वा जबिये लग बुढ़वा आयत तऽ जेबै। भए गेल, ओकरा अगना घर कोइ जाइ है? बुढ़वा मरतै ने, एहने एहने लोक के सारा पर लोक रुपैआ लादि दै छै, बुझलियै? तऽ नहि। रुपैआ लादि कऽ लोक विदा करै छै जे एकटा दाग के कपड़ो जे एकरा दऽ दै। हमरा तऽ ख्याल से तऽ जहिया केहनो मरतै बात तऽ लोक छै। बड़ खुश होतै कि घंटिया बुझलियै? बुढ़वा मरि गेलै। तऽ खुशे हेतै कि खुश किया नहि हेतै? एहन एहन लोक मरि जा सएह नीक, जिंदा होके की करतै से पहिले बताउ कहू तऽ। ने। नहि, जिंदा भऽ कऽ कथी करतै? ई कुम्हर कदीमा के पोसतै आ पालतै बच्चा पैसा जकाँ? जोगा जोगा आँय? के रखत, आ ठीक एक छै, रत्ती जाइ खर्चा छी, नहि हमरा करत। कनी घरे काम जात छै, जात, बुझलियै? धूप है, गर्मी है। हमरा घर के बात हैं, ई गाम घर में सबके पहुंचबैया। ए ए ए, मारे मारे। हाँ। घर में हमरा तोरा बीच या घर के की स्थिति छै से दोसर के बतबऽ में बड़ा आनंद अबै छै। हमरा अंगना में कोनो नहि आबै छै बाबू। नहि अबै छै? कोई नहि आबै छै। वएह चुंगली काकी ओहि दिन आयल रहथिन तऽ ओहि कुम्हर नेने जाइत रहथिन, हमही देने रहियै तऽ। अच्छा, आरो अच्छा। कोनो नहि आबै छै। देने छलह कि बेचने छलह? जकर जकर क्रिया खिया लेथुन बाबू। हाँ, तऽ लेकिन खा हमर हम लेबै। हमर क्रिया तऽ नहिये टा हम कहबह खाइ लए, कियाकि तो तऽ चाहिते छह जे बुढ़वा मरि जाय। अच्छा ई कह, जब नहि ककरो कहै छहक तऽ ई 4 बोरा जकरा खायके औकात नहि, आँय, जकर बेटा आँय, कोन चीज चोरी बोरा? डकैती करैया से हमरा उपदेश दैया। कोन छै बोरा, कोन छै झोरा, हम नहि चिन्है छी ककरो बाबू। हम घर अंगना से निकलै छियै जे बुझबै कोन छै बोरा झोरा। हे, काल्हि त्रिया चरित्र दैबो न जाने, बाप रे बा। आँय हे, नहि कहल हक तऽ ओकरा कानमे केना गेलै जे तोरा हम दुख दै छियह, तकलीफ दै छियह, मारै छियह, पीटै छियह, खाय लए नहि दै छियह? बाबू, जहन ई बुझै छथिन कि ई हमरा दुख तकलीफ दै छथिन तऽ हिनके कतौ नशा पानी में बजा गेल होतै। अच्छा, हमरा यानी हम सबके कहै छियै जे हम अपना कनिया केना बजै छियै सएह ने? सएह ने। अरे भाइ, हमरा पर, हमरा पर, हमरा पर, घर के बाद, घर के बाद दोसर ठाम, घर के बाद दोसर ठाम, घर के बाद दोसर ठाम, हैं? हमरा उपरा के हमरा, हैं? जकरा खाए के औकात नहि, हैं? हमरा पड़ोस में सबके बजा बजा कऽ, हैं? तू शिकायत करै छ जे ससुर हमरा मारे? नहीं करै नहीं करिया, छियै। अरे नहीं बाप करिया, रे। नहीं करिया। के बा, के बा, के बा, के बा। अरे बाप रे बाप। नहीं करिया। बाबू, बाबू, के छै? हे, बाबू, के छै? हे, अरे बाप रे। ई की तू करै छ? हैं? आइए, ई तू की करै छ हमरा कनिया साथे? आँय? पूछ एकरा, आँय? घरमे बौआ, एकरा समझाबै बुझाबै छियै, 10 टा के ई बैसा सब लेतौ। दिन के छै, ई ई ढोला सब दिन पिटाइ छै। नहि नहि बौआ, घरके शिकायत दोसर ठाम करै छलै हँ ने। कथी कलके? आ पहिले बाबू। कथी कलके हमर कुकुर कलके? हाँ, सुनू ने, अहाँ पहिले हमरे माथ पर हाथ रख के अहाँ शपथ खाउ कि हमरा कएटा रुपया अहाँ भेजै छलियै मनी ऑर्डर? हम तऽ एको गो रुपया अहाँके नहि भेजै छली। सब भेजै छलियै बाबू के ने। हाँ। तऽ बाबू हमरा जे आन के दै छलखिन से बना के दै छलियै, आ ई कहै छलखिन कि अहाँके दुनू मनी ऑर्डर करै छियै। बाबू, ई तोर पुतहु है कि तोर बहू है जे मारै छ? हैं के तोर बहू है? हो बोल ना, बोल, बोला ना, कथी भेल? साफ सुनि देलका। पुतोह। तऽ पुतहु है तऽ फेर तू किया एकरा दिन राति मारै छै? बहुते कुमर फड़ल छियै। चुगली काके दीदी ओहि दिन आयल रहती तऽ एकटा दऽ देलियै ने, कहलखिन कि दिअ ने, दौरी पारब, दऽ देलियै तऽ छीन के लऽ एलखिन। हमरा ओहि लए मारै छै सात गदा के मार। जे अगर एकटा कुम्हारे दऽ देलकै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै, बोलो ना? अगर तू बाप नहीं रहिता ना तऽ तोरा चीर देती, सीधा चीर। ओतबे नहि, कहै छथिन कि तोरा हम दशा करै छियौ तऽ गाँवमे केना पता चललै सबके? हमरा अंगनामे कोइ नहि अबै छै, अहाँ शपथ कहै छी। बाप रे बा, कते मन में अरमान रखने छलै, सपना सजल छलियै बौआ, घर के कि चीज बाबू ला कुर्ता लऽ जाइ छियै, पैजामा लऽ जाइ छियै, डोरिया पैंट लऽ जाइ छियै। आँय, बड़ नीक हमर बाबू है, लेकिन सबसे तू खराब निकला, सबसे खराब। तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छला। नहि, घर के सम्पत्ति बुड़बै छै तऽ ओहिमे नहि चुप बचिया। जा। सब तू और जे छै जे सम्पत्ति बुड़बै है, कमाइ छै हम, परदेश में रहै छै हम, घर परिवार छोड़ के तू तू रहै छ घर में, भरि दिन खाइ छ, पढ़ै छ, से बुझै छ? हाँ, नहीं, चल, अब तऽ रही के नहीं है। जे घर में अहाँके सुख नहि भेटत, अहाँके मान सम्मान नहि भेटत, ओ घर में अहाँके रही नहि देब। चलू, हम परदेसे चलै रे छी। बौआ, दुनू रे प्राणी। सुन। रहबे नहि करब एतऽ। रे बेटा। नहि, तू छोड़ दे बेटा, तोहर मरी ला जा, पुतहु हुए ने तऽ बेटा के पास सुन छोड़। सुन, हमरा छोड़ से ने, तू हमरा जाय दे। नहीं रे बाबू रे, सुन। बहुत भऽ गेलै, तम आ गेल, तंग आ गेल। घर छोड़ के चलि जाए, घर पर औना घर नहि छै, भूत प्रेत के वास भऽ जेतै। एहिसँ नीक छै बाबूके समझा बुझा हम के बुझै रखू। छलियै रुपैए सब चीज छै बाबू रे। हाँ, रुपैआ जमा कऽ कऽ रखबै, हाँ, तऽ बुढ़ा वक्तमे रुपैआ काज देतै, ताहि लऽ कऽ जे छै से। बाबू, रुपैया तऽ सब कमाइ है, लेकिन इज्जत कोई कोई कमाइ है, बुझला ना? रुपया तऽ कतौ जेबा तऽ कोई भी दऽ देता, मिल जेता, लेकिन इज्जत बड़ा मुश्किल से मिलै है। ई तोरा घर के इज्जत भेला, पुतहु ने तोहर बेटी समान भेला हैं। एकरा पर जे कुछो होते तऽ तोरा इज्जत प्रतिष्ठा जेता। हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। हमरा से तू कैला माफी मांगे छ? तू तऽ कनिया, बड़ माफ बुजुर्ग कऽ छ, तू दिअ। हमर पिता समान छ, तू कैला हमरा से माफी मांगे छ? बस इहे कहबा कि एहन गलती कहियो नहि करिहा जे गलती केला हन। ठीक, आब घर आब, एहिमे से कपड़ा सब निकालि के दै छी। आब चलू, अंदर चल, सब परिवार मिलके।